बाबू हो बाबू देखा घर के डिजाइन, बाबू हो बाबू देखा घर के डिजाइन। ए तई कनिया बनतै घर के मलकाइन, ए तई कनिया बनतै घर के मलकाइन। बाबू हो बाबू देखा घर के डिजाइन, बाबू हो बाबू देखा घर के डिजाइन। बाबू घर के डिजाइन केहन लागैया? बौआ, हाँ। हम तऽ भगवान से इएह मनाबै छी, खूब उन्नति कर, खूब पैसा कमा और खूब मेहनत दिल लगा के घर बना। हे तई शादी हमर एतै घर में कनिया, आ धनिया बनतै ई महल के रनिया। हे तई शादी हमर एतै घर में कनिया, आ धनिया बनतै ई महल के रनिया। आ महल बनतै तऽ देखै में लगतै फाइन, महल बनतै तऽ देखै में लगतै फाइन। बाबू हो बाबू, हाँ बउआ, बाबू हो बाबू देखा घर के डिजाइन, बाबू हो बाबू देखा घर के डिजाइन, बाबू हो बाबू देखा घर के डिजाइन, बाबू हो बाबू देखा घर के डिजाइन। किया ने? बाबू, हाँ बउआ। पसंद एला हमर घर के डिजाइन? बड़ नीक, बड़ सुंदर। महादेव करा एनाहिते उन्नति कर, एनाहिते कमावा खटा, एनाहिते उन्नति कर। अरे हम तो एके भगवान से कह जे कि हमर बेटा 1 से 21 हुए, 1 से 21 हुए हमर अब बाबू बेटा। धीरे धीरे आबा, धीरे धीरे, पिछाड़िया नहीं, ना। बढ़िया से। अतः से सीढ़ी जे उठलिए बाबू, हाँ, एहि दुआरे उठलिए, नीच नीचा में देखे छा, नीचा में किचन रूम बन जेते, बुझल? हाँ। आ देख, ई अतः किचन रूम बना देबै, अतः बड़ सुंदर रहते, बुझल बाबू? हाँ। बढ़िया रहते कि नहीं, तू यहाँ कह। नीक रहता, मगर एगो ई बात बताबा बउआ। की? घर बनावे था ठीक है। हाँ हाँ, कहा ना। मगर बड़का भैया, हाँ, बड़का भैया के जमीन अभी बंटवारा नहीं भेल हन, तो ओकर हिस्सा के छोड़ देन हक ने? ए बाबू, तू चिंता क्या कर जा, देखा एनिया बा, देखा दू रूम के हम बनेलिए ने हो। हाँ। हाँ, अब हम एके जगह हम अपन कैप्चर क क आ एने छोड़ि देने छै भैया ले। ई देखा, ई मरैया ने से जे छूटल है ओतऽ तक छूटल है। हाँ, छूटल है कि नहीं? अपन भाइयो अपन एहिमे दू हना के रूम बना सकै है बढ़िया से, बुझल कि नहीं? सीढ़ी तीढ़ी बढ़िया से कर सके, तो ओकर तऽ हिस्सा आधा छोड़े देलिए, तो हम कहाँ हम के एहि पकड़बै? दुआरे कहले बौआ कि तू पढ़ लिख के बढ़िया नाम कमेला, नौकरी भेट गेला, बढ़िया पैसा कमाबै छ। हाँ हाँ बाबू, हाँ। बड़का भैया नहीं पढ़ला लिखला, भरि दिन गोली गोली खेले छला, आइ उ भैंस चरबाबै है। अब की करबहक, बेचारा गरीब है। सब कनी किस्मत के तूहो खेल है बाबू, सब किस्मत के खेल है। आय, तू कोनो ओकरा नहीं पढ़ेलक लिखेलक? अब अरे नहीं नहीं पढ़लक। पढ़लक लिखलक तऽ आब ओकर गलती है ना। हाँ। ओहिमे तऽ तोहर गलती नहीं है। अब की करबह, ओ तऽ मरैये न रहतै, ओ पैसा लेतै कतऽसँ? मगर भाई नाते कनी भाई के भी सहयोग कऽ दिहक, ई ने भाई बड़का भाई के बिसरि जइहक। अरे देख। कोना कोना तोरा खेले न ह, ध्यान छ? अरे तोरा बाबू, केना ध्यान रहता? देखा। ठीक है बौआ, तू काज वाज देख, हम जाइ छियै माल जाल के देखे ला। जा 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 बाबू, जा जा, लेबर सब है कन काम करे, ओकरो सबके देखे के या हमरा ना, जा। कनि पानि लऽ के आयब। हाँ, आबै छी, पानि लऽ कऽ आब। गुस्सेमे छी, पानिओ मागि लै छी तऽ। लिअ, वएह तऽ भरि दिन खाइत रहू, पियैत रहू, घरमे एनाहिते बैठल रहू आ जाकऽ भैंसके चरबैत रहू, इएह करैत रहि जायब भरि जिंदगी अहाँ। की भेल भैंस छै? सन के खटाल में, भैंसन के खटाल में जे रहै छी, हाँ। अहाँ कनिको सोचै छियै के बारे में? सोचै छी कनिको? सोचबै ने, जहिया बनै छै तऽ तहिये ने बनतै। बूढ़ भऽ जायब तहिया सोचब, तहिया सोचब, जहिया बूढ़ भऽ जायब ने तहिया सोचब। आ ओहि लए देख लियौ अहाँके छोटका भाय के, देख लियौ। से तऽ देखै छी दू छोटका तल्ला भाय तक के। सोचले नहि पिटेबै। पिटेतै से हम पहिले रोकि देबै ओकरा। कथी रोकबै? केना हम आँय यै, पीटऽ देबै? एकटा बात। हाँ। नहि फाट भेलै, नहि कुछो, नहि जमीन एलै, नहि जमीन नहि पेलै, आ नहि तऽ केना मकान बना लेलकै? तें ने रोकि देबै ओकरा, जे करबाक हेतै से कऽ लेतै। हम सब कोइ नहि, हमरा सबके नहि पूछलकै। अहाँके पुछलखिन, हमरा पुछलखिन। हमरा कहाँ पुछलकै? हमरा तऽ टोकबो नहि करै है। अहाँके पुछला? हमरा नहि पुछलक, ओ सब अपने मने ठानि लेतै, ताहिसँ भऽ जेतै। तऽ सएह तऽ नहि अहाँके पुछलक, नहि हमर पुछलक, कथी हमर हक हिस्सा नहि? नौकरी ओकरा मन में जे हेतै सेहे ओकरा करतै। नौकरी भऽ गेल तऽ बुझै छै कि गायन हमर तोर ऊपर भऽ गेल, जे नहि चाही तऽ से कऽ लू। पैसा जे कमाइ है तऽ ओकर मन जेहा हम करबै सेहा होतै, अपना दुनू प्राणी के कुछो नहि। से नहि चलऽ देबै कखनो ओकरा। तऽ मुँह की तकै छी? जाओ आ जाकऽ कहियौ। हँ, चलू तऽ। कि आब घर मना बनौनाइ कऽ रोकतै। ओकरा मना के हम छोड़बै नहि। घर बनौने जाइ है जेना हम दुनू प्राणी कुछो हेबे चलू। नहि लका, सबटा एकरा जमीन जथा है, अपना मर्जी से बनाबै है। कथी तम्हर से मोन हेतै तम्हर से बना ले। सेहा तऽ। नमहर के वैल्यू किछो ने। कहियो जाकऽ कहबै कि हाँ, बना कहब। देतै। ये मनौता मनौता रे उधर। हाँ भैया। घर नहीं बनवा देबो। कहियो रोकतै। ई कोन बात बाजै छै बंद भैया? कर घर के। ई कोन बात बाजै छै? कोन बात नहीं, उधर पहले तू। आजा, उतरै छै, उतरै छै। नीचे सरिया के उतर के बात कुर्सी कर, लगा। नीचे उतर के कुर्सी लगा के अरे महाराजा जी उतरै के छी, बैठबै। उतरै छी। उतरै छी, उतरै उधर छी। जल्दी। आ कहि दै छी नीक जकाँ कहब, भैया ई समझ के छोड़ि नहि देबी। हाँ हाँ तू भैया। ककरा पूछ के घर बनली स्टार्ट कऽ लेली? जा, एहिमे पूछे वाला कोन बात है कहे भैया? ने पूछे वाला गप छै। अरे हम अपना हक हिस्सा में बना रहल छी। हक तो हिस्सा- तू रोके वाला के छ? तोरा से नहीं एक रुपया हम लेलिया, पैसा नहीं के तोहर बात एक हम धूर नहीं दै जमीन छियौ। हम बेसी कऽ के हम बनबै छियै। आँय? नहि कुछ तोरा कहबो नहि केलियै भैया हमरा कनि घर बनबै छियै तऽ हमरा मे सहयोग करा, कुछ कहलियै आ तू रोके वाला के भऽ गेल? रोके वाला एहि दुआरे छै, तू बंटवारा कऽ के तऽ नहि बनेली, तोरा जब मरे मोन हेतौ तब ने बनबऽ देबौ। अरे तोरी के। अरे तोरी के की केलकै? हम बंटवारा करी या नहि करी, हम से? अपने हक हिस्सा मे बनबै छी तऽ हमरा रोके वाला के? हम रोकबौ। सुनू सुनू, ये ओते कूद कूद नहि। हम रोकबौ। छोटे है, ओते कूद तऽ हाथ टूट जायत। हे, तऽ अहाँके घर वाला के कोन पाँच हाथ के है? तऽ कथी? कोन पाँच हाथ के है? ओते छमकू नहि हमरा लग। ओते बेसी होइ छै छमकल हमरा। हमरा दुनू प्राणी से बिना पुछले घर बनबै लए ठानि देलियै हन। कथी? अरे भे भौजाइ छलहुँ कनाहितो अहाँ सब कहितो कि बौआ बढ़िया काम करै छी। हाँ, हाँ, हाँ। आ हमर नौकरी भेल, हम घर बनबै छी तऽ अहाँ सबके देख के जलन होइ है। देह नहि जोड़ैया, बंटवारा कथी कऽ के बनैती ते पर। हमरा अरे बंटवारा की हाँ। करियै? देखा, हम आगे में लेबो, हम ने पीछे देबो। नहीं नहीं, सुन ले पहिले गप। हाँ, सुन ले। अतः हम दूर हना के रूम बनेलहुँ तऽ तोरा तऽ छोड़ि देने छियै अतः से लऽ के ओतऽ तक। हम हमार बनैती तू। तोरा हम कुछ कहलियै? हम हम ने पीछे बना, तू बना अपन पीछे। ये कथी कहै? सुनू। केहन बात कहै छौ? केहन की बात करे? फेर बेसी बाजा ना, तोहर बेसी बड़का बात। बड़की भऽ जेतौ भैया। कथी बड़का बड़की भऽ जेतै? होश में रहा, होश में। तू होश में रह। है, हमरा खबर। तोरा हम नहीं पूछली। हाय, तोरा हाय, होश छोड़ छोड़ दे। दे, अच्छा, तो कहीं से छोड़ दे। आइए। तोरा हम छोड़ उड़ दे। जा, हमर काम के रोकबाबे वाला है? हम रोके के रोकबाबे? हम दुनू साला के तखन के तऽ हम तऽ हे, फाड़ि यौ, देबै। बेसी रुकू फाड़ि नहि। देबै अखन के कपार। बेसी अहाँ तोरा खुद से को बेसी नहि गर्मी हमरा खुद छै। को नहि बेसी। अहाँके मर्जी कथी? ओहि साइड से हम नहि घर बना सकै छलियै। आगे ने जा। अरे यही साइड बनाओ चाहे यही साइड बनाओ, हम छोड़ देलहुँ ना ओते अहाँ जमीन। एहि साइड किया नहि तू एहि बनौली? साइड बना। रोड किया साइड बनेबै? रोड साइड हम बनैतो, किया नहि अहाँ साइड बनौली? अरे ओहि साइड जे बनैतियै तऽ यहाँ के ई झोपड़ी टूटे छल। तऽ टूटतियै। टूट जीते, हाँ, टूटते तऽ टूट टूटते, जेतै, हम देखतियै नहि। हाँ हाँ हाँ, हाँ, आब कहे। हमर ठना गेल घर तऽ अहाँ सब आब तमा करै छी। तमा नहि करबह। कथी छी तम्मा? बेसी कथी कहै छै छी तमा? भैया। लगले नहि जेतौ, सब चीज लगले। आहा। आहा देखो। केकर मजा ले हौ? तू हम बना ले। केकर मजा ले हमर घर रोकि देत? कनि देख लेबै। तोरो देख लेबो ने किया। देख लेबै, फरिया लेबै, फरिया। तोरो काटि काटि के देबौ। रास्ता से काटि किया ने दियै? तोरा उससे पहले हम काटि देबो तोरा घर। हमरा? भरे नहि जेतौ। अहाँ के अते बेसी हिम्मत काटि देबै? हाँ, बेसी भऽ भऽ नहि गेलै बेसी। लड़बाक तू हो रे, लड़बाक चीज बुझै छी तू रे। खून बेसी। ये ये छोड़ू, लड़ै के नहि छै, लड़ै के नहि, छोड़ू ना, छोड़ू ना। तोरा जादे खून आ भऽ गेलै। साला। हे, बेसी अहाँ आ कुदकू नहि। साला। काटि दै छौ। ठेंगा नहि देखा। रुकू। फाड़ि देबौ पीछे पीछे। रुकू। तोरो फाड़ि देबो। नहि लड़ सकबै एकरा से, नहि लड़ सकबै, बन बन गठवा से नहि लड़ सक, नहि लड़ साला सकबै। तोरा से कम छी? एना नहि रे मानतै। ना। बाप। एना नहि मानतै। जिगर हम में दम पुलिस के रखने छै, फोन जिगर करै में छियै। दम। पुलिस के फोन करै छियै, पुलिस अयतै, ओ अपने समस्या के समाधान करतै। ए है कि पुलिस के बजा चाहे के हाँ, वकील हाँ। के बजा। बजबै छै। जकरा बजबै क बजा ले। बजे पाय वाला छै, पाय वाला खरीद बजेतै लेबै, नहि, खरीद। अहाँके छोड़ि देतै, आइ अहाँके कतौ फ्री जेतौ है। सब गर्मी फ्री है। छोड़ि देतै। आ न आब दी ने पहिले। आ रोक के देखा। हेलो। हर काम करे ले जाओ। दरोगा जी। हाँ जी, बोलिए। हम बाजै छी चूनापुर से। चूनापुर से, हाँ बोलिए। हाँ, हमर दियाद जे है ना से हमरा बिना पूछले घर द्वार बना रहल है, उनटा झगड़ा कर रहल है। अच्छा। कनि अबितियै तऽ हमरा घर पर। अच्छा, नाम किनका नाम, किसका नाम है? घर बना घर का नाम बताओगे ना? चूनापुर, चूनालाल जी के घर पे। चूना लाल जी के घर? झूनालाल जी के। झूना लाल जी के घर पे। हाँ, जल्दी से आइयो तो। ये तोरा से के कोई चिंता? ठीक है, ठीक है, रखिए। ए ठीक है। हमरे नाम पर तू ककरो कहि सकै छ तोरा से के नहीं किया चिन्हतौ कहतै? से बेसी चिन्है किया छै। कहतै हमर घर वाला के नाम ना है गे भैंसो चरवाहा के चिन्है है लो भैंसो चरवाहा के किया नहीं चिन्हतै चिन्हो नहीं चिन्हो तोरा छम सबके छम नहीं मतलब कर छम करतै छम नै हाँ? गे की बुझै छी आँय कथी की बुझै छी तू ओहि घर में चलि एली बियाह कऽ के हमरा भाय साथे तऽ बुझै छी हम मलकाइन बनि जायब तऽ मलकाइन नहि छै केतनो नहि केतनो तोरा नहि तऽ ओहो कोइ पुछबो नहि करतौ। नकरनिया बना के राखतौ नकरनिया दे हमर बियाह होय दी देखा देबै अपनो कनिया के घर से तऽ बाहर निकलैये नहि देबै गे घर से बाहर आ तू बात कर छै कोने देख कथी के हंगामा होइ छै रौ कथी के रे घर के रे बौआ रे कथी के दुनू भाई में झगड़ा करे छै की भेलो बाबू की भेलै ई आगे से मकान बनबै छै से हम बनबऽ देबै एकरा ई हाँ कथी बाबू समझा दे बड़का भैया के समझा दे बाबू की समझेतै? आज के बाद ओकरा से रिश्ता हमने बना हाँ, हाँ। सकै छियै लेकिन एक बात अरे ना कान खोल के झगड़ा सुन ले। करबे हम की समझे हम घर बनेलियै तऽ ई रोके वाला के रे बौआ रे हाँ अब तोहर जमीन छोड़ के बनबे छौ नहीं भेले बंटवारा तऽ जाए दे तोहर जमीन तऽ छोड़ देलकै ने एते छोड़ला से नहि छै हम हमर मन आगे बनबै छै ई तऽ चुपे आगे लेला के बाद रहथुन की ई तऽ चुपे रहथिन किया छोटका के पछ लऽ कऽ उठै छथिन छोटका के पछ लऽ हम कऽ केकरो काज तऽ पछले छेबे के नहि नहि उठै छै। छी अरे हमर काज दुनू के बेटा हमरा भाय। लिए बराबर छै बराबर जे रहतै ने तऽ एगो बेटा के मोहल नहि पीटल जेतै एगो के झोपड़ी में नहि राखि दितै अरे मोहल तो अपना कमाए के पिटल छै। अपना कमाई के अपना ककरो कमाई लै के ला नहि नौकरी गेलियौ करै एक छै। रुपया मांगे ला नहि गेलियौ हाथ पसार के जे हमरा दे घटल है हमरा से बिना पूछले घर द्वार किया बनलकै जे किया बनेबै दे हम नहि दऽ दिया केकरो बाप के पर हमर जमीन ए, तऽ नहि नहि कहै छौ बाजै लए। ए बेटी ओ, तोरा की बुझै छै रे? देखै छै भाइ। कन्या लग जा जा के ठोस कन्या लग बजनाइ रे। साला मार दे सुन ले, मार दे मार भाई के खून को दे आ चल जो काहे के पर दे, देबो? फांस पर जो साला चल चल के बोले के छाड़ देबो तोरा आ तू फांस पर जो कहीं तोरो हो गेला बजनाइ बे। तोरो काटि देबो। बाप हो बाप काट दे काट दे सबसे एक गलती पत्ती तो में हम दे। तोरा सबके जलमा के सबसे बड़ा गलती केलो हम सबसे बड़ा गलती गलती करै छै तू सब ए, मार दे बच्चा के मोन मार दे बाप पर यहाँ हाथ दिन नहीं उठा देखा सकै छी। यहाँ दिन देखा साला यहाँ दिन खोजाले देखा ऊपर हमारा से खोजाले खोजाले गैल पास कऽ देबो छाड़ कऽ देबो हमरा तऽ तोरा तऽ आइ ने तऽ पावर होता आबि ले तू बना ले कर ले। पावर छै। कथी रोक के देखा दे तब रोक के देबो। रोक के देखा देख ले एक बाप के बेटा छै तोरा जे कते खून चलै है बैठ हे, बैठ, ककरो बैठ नहि हम बात सुनै वाला छियै बैठ ए कने बैठ उधर केकरो नहि हां हां जे करतौ। समझा के रखुन अपना बरसन का है मन हुनकर से अरे झूनालाल का घर कौन है यही है सर ओ, आप ही फोन किए हाँ हाँ हमें फोन किए थे पुलिस कुर्सी दी पुलिस के बुला ले हिंदू सर सर प्रणाम सर ठीक है ठीक है बोलै तऽ नहि तऽ किए बोलै तऽ नहि तऽ किए आँय एते जे हम उम्र बीत गेल आज तक हमरा दरवाजा पर पुलिस दरोगा नहीं आया आप कौन हैं? अब देख हम हिनकर पिताजी भेलहुँ आपका नाम जुनाला ओ, आप ही का नाम झूनालाल हाँ, है हम इनकी पत्नी अच्छा है मैटर क्या हुआ मैटर यह है कि हिनकर दुई गो बेटा छै ना अच्छा वो कहाँ है बोलाथुन ना बोलाथुन ना बोलाबै फोन से छियै चला चला बोलाबै छियै करवा लिया घर में रामलीला करवा लिया हल्ला रामलीला। नहीं कीजिए हल्ला चिल्ला नहीं कीजिए रे चुनाला घुसि गेलै हाँ आ देखी पुलिस दरोगा आबि गेलो ना दरवाजा पर आबि गेलो ने एला पुलिस दरोगा एलै नाम तऽ हमरा बुरा दे तू सब मुस के बुरा दे बाहर आओ उमर चला। बीत गेल उमर ए बीत के गेल नुकाय वाला है तू छै नुकाय वाला तू छी ना तो छै ए नुकाय वाला। झूनालाल ना हमरा नाम ए धीरे जरा शांत से नहीं बजिए प्रणाम ठीक है ना? साहब। ठीक है ठीक है आपका नाम क्या हुआ चुनालाल नाम हुआ चूनालाल आपका छोटका नाम बेटा चूनालाल ये हाँ, ये हमर बड़का बेटा ये यानी कि आप दोनों भाई हैं हाँ हाँ चूनालाल जी सर आप दोनों भाई हुए हाँ, ना भाई। हाँ सर हाँ तो घर बना रहा है क्या सुन रहे हैं यहाँ कहियो कनी सर दू भैयारी के जमीन छै हाँ, छै कि नहीं हाँ। अगर कोई भी चीज करते तऽ घर बनेते चाहे कुछो करते तऽ अगला दोसर भाई से पूछ लेते ना बिल्कुल, जेना कि बिल्कुल। हमर घर वाला बड़का भाई छथिन आ ई छोट छै छुछुन्नर तऽ बड़का भाई से पूछते कि नहीं देखिए। पूछतियै? ए ए, मुंह संभाल के कहा बोले जो मैटर का बात है वो कीजिए ना काहे आप लोग हल्ला चिल्ला कर रहे हैं तऽ बात में- हमरा दुनू प्राणी से बिना पूछले ही घर बनेनाइ चालू कर देलकै अच्छा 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 देख लेथुन यानी कि आप घर बना रहे हैं उधर हाँ सर तो इनके लिए क्या छोड़े हैं अच्छा हम बता देते हैं इधर आइए थोड़ा उठ के आइए सर देखिए इधर हम घर बना रहे हैं अपना अच्छा अच्छा दो रूम के देखते हैं दो रूम का है ना हाँ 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 वही कता सीढ़ी निकाले हैं अपना अच्छा अच्छा आ इधर जो हम भैयारी के लिए छोड़े हैं अच्छा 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 तो हम सोचे भैयारी को तो अभी पैसा कौड़ी नहीं है तो काहे हम पूछेंगे अच्छा अच्छा साझी काहे हम होंगे भैयारी में अच्छा तो इधर यहाँ से लेके और उस दीवार तक। देखिए सर, वो दीवार तक। देखिए दूर दो रूम के मकान बनेगा कि नहीं? बिल्कुल बिल्कुल बनेगा। बनेगा ना? बनेगा। सीढ़ियों बढ़िया से निकल जाएगा। बनेगा। और तब बोलता है मेरा भौजैया से हमको काहे नहीं पूछा। अरे हमको पैसा था, हम बना रहे हैं अपना, तुमको जब पैसा होगा तुम बना लेना अपना। अपने मन मर्जी, यानी अपने मन कि मर्जी। आप हुए छोटा भाई इनका। हाँ हाँ। है ना? हाँ, छोटा बेटा या हमर छोटका या। आप इनसे गार्जियन से पूछे थे ना? गार्जियन से पूछे हैं, गार्जियनों कहा है ठीक है तो बढ़िया झुना बात। लाल, हाँ। आपका तो जब 2 रूम के लिए छोड़ दिया है जब छोड़ भाई- नहीं दिया सर, हमरा चाहिए आगे नहीं, वो आगे से बना ऐसे ले। कैसे छोड़ दिया है? बंटवारा पीछे नहीं भी हुआ। तो इधर भी बना देखिए, सकते- हम एक उधर बात- भी बना सकते थे, उधर हम बना लेते। सुनिए बात नहीं को तो आगे रोड नहीं साइड में- बढ़ाइए। रोड साइड में ये बना लिया, हम पीछे बात बना जो ले। कह रहा है मेरा बात जरा ध्यान से सुनिए। क्या सुने? ठीक है, देखिए रास्ता नहीं मिलेगा तब ना कहेगा हो। हाँ, महाराज आप पागल काहे हो रहे हैं? जो बोल रहे हैं बात के सुनिए। कहिए ना सर। देखिए दोनों भाई हैं, हाँ ठीक है, जी कोई सर। आन आन तो है नहीं। अगर ये कोर्ट कचहरी पुलिस के चक्कर में रहिएगा तो जितना पैसा का आप घर बनाएगा उतना पैसा कोर्ट कचहरी में लग जाएगा। एकदम राइट का है सर। आप लोग अगर ऐसे झगड़ा कीजिएगा तो हमारा क्या है, आपके केस कीजिएगा, हम अपना लेके चल जाएंगे। सही ठीक है, बात, एकदम सही आप भी बात है। भोगते रहिएगा, आप भी भोगते रहिएगा, झेलते रहिएगा। क्या कहते हैं? हम तो की अगर कहब आप लोग साहब? अपना में मैटर सुलझा लीजिए। नहीं आ सर, नहीं हम ये नहीं मानेंगे। हम नहीं तो मानेगा तो गाड़ी बैठी, गाड़ी पे बैठी, कथी बैठिए गाड़ी गाड़ी में? पे। हाँ सर, गाड़ी पे, गाड़ी पे। पकड़ लीजिए। चल, गाड़ी अरे पे। हमको छोड़िए ना सर, इसको पकड़ लीजिए। दोनों नहीं तो को आपको ले चाहिए जाएंगे, ना। ठीक है ना? आज जिंदगी भर जेल का चक्की लोग पीसता रह जाएगा और आप लोग कोर्ट कचहरी दौड़ते रह जाइएगा। हम इतने इसको का नहीं नहीं पता है, बताइए। मूर्ख चपाट है ये। कथी मूर्ख चपाट? पढ़ा लिखा रहेगा तब ना पता चलेगा कोर्ट ओए, सही तो कहैया। हाँ, अहाँ दरोगा साहब उल्लू चुचू केन छै, सही तो कहैया। दरोगा साहब सही कमेलकै तऽ घर बनेलकै, आगे सा कमाबैया। अच्छा। भरि दिन तऽ भैंस लऽ के रहै अखन बड़ बादमे काम सुनिए धंधा सुनिए करैया। जी, आपका नाम क्या हुआ? हमर नाम है मेरा मनसुखा। पिताजी हुआ सर। पिताजी मनसुखा जी। देखिए हम बताते हैं, जब ये दोनों अपना भैयारी है, जब ये अपना घर बना रहा है, इनके लिए तो जगह छोड़ा हुआ है ना? हाँ हाँ, दरोगा साहब छोड़ देन छै। यह बात नहीं, जब हम नीचा से उठाए हैं मकान, नीचा से जब उठाए हैं तब एको बार नहीं कोई बोला। क्या करना है जूनालाल जी? इसको हम छोड़ेंगे नहीं। छोड़ना नहीं है? नहीं नहीं छोड़ेंगे। तब तो चलिए। ए, भाई छोड़ते ककरा। इधर आ। खा बेतरे तऽ मरै छै आ जाइ छै कोर्ट कचहरी करवाबै ला। अरे जमीन विकास दो एक धूर धूर के बा भीख मांगते फिर भीख मांगते से बोझे बाबू। आ नहीं बनबे न तऽ हम तोरा पे केस कऽ देबो। हम ए, बाबू, धोइत से रही सब है बाबू। नहीं तऽ मान जो जेना जे कहै ठीक छौ। ठीक ठीक बाबू। क्या हुआ दरोगा मनसुखा जी? साहब। हाँ बोलिए। छोड़ू हटाओ, जे हमर बेटा गलती केलक केलक, जाओ गोर लागै छी हम अहाँके। जाओ जाओ जाओ, हम समझा देबै। ठीक है ठीक है जूनालाल जी, चल रहे हैं, चल रहे हैं। ठीक है सर, प्रणाम, जाइए सर। पुलिस वाला चल गेलै। नहीं तो यहाँ पे की करते रह के की करते? अहाँ की चाहै छियै कि भाई भाई में अथी लड़वा दू? हाँ? हिनका लेल तऽ खाली छोटके बेटा छै, हम सब तऽ कुछो छैबे नहि छियै ना। चलू, छोड़ दे, कथी चलू। कथी हमरा छोटका बेटा रहे? अरे ओ कमाबै छै तो घर बनेलकै हन, इहो कमेतै मेहनत करतै तहने ने कोइ किछु बनेतै। अरे बढ़िया घर नहि बनतै यहाँ पे तऽ कते दिन बनतै घर? हाँ, अब पैसा तो दो कमा के। नहीं नहीं नहीं, हिनकर तऽ छोटके बेटा प्यारा छै, हम सब तऽ फेकल फेकल छी। चलू ये नहीं केलक केस। बुझक बुझक, हमर बात सबके टेक लागे है, सबके टेक। हम ही खराब छी, कहै रहे कि गार्जियने खराब, गार्जियने खराब। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। ई अपन सबके जे अखन वीडियो देखलियन, ई अपन सबके गाँव के ई कुरीति छै। जखन भी गाँव घर में अक्सर घर बनै के जखन भी कोई शुरुआत करै छथिन तऽ बगल वाला एनाहिते हमेशा जे छै किछु ने किछु किछु ने किछु हमेशा ओकरा ऊपर में जे छै से काम रोकै के कोशिश करैत रहै छै, लेकिन एना कखनो नहि करबाक चाही। दर्शक बंधु देखियौ, अगर अहाँके अगल बगल में आस पड़ोस में भाई भैयारी अगर कोई भी व्यक्ति अगर अहाँके तरक्की कऽ रहल यऽ तऽ अहाँके खुशी हेबाक चाही। अगर अहाँके बगलवला अगर सुखी समृद्ध रहतै तऽ अहाँके कखनो भी मुसीबत हैत तऽ ओ साथ देत, आ ओकरा अगर अहाँ पीछे मतलब ढकलऽके कोशिश करबै, पीछे पैर घीचऽके कोशिश करबै तऽ ई गलत बात यऽ। दर्शक बंधु सब आदमी हिल मिल कऽ रहबाक चाही, कियाकि कोर्ट कचहरीके जखन भी इंसान पड़ि जाइ छै, कोर्ट कचहरी हॉस्पिटल एहि सबके चक्कर भगवान करे केकरो नहि लगै, कियाकि ओकर जखन अहाँके चक्कर लागि जायत तऽ पूरा जिंदगी अहाँके सब किछु बर्बाद भऽ जायत। ताहि दुआरे एहन चीज कखनो नहि करब, लड़ाइ झगड़ा ककरोसँ कोर्ट कचहरी थाना पुलिसके चक्करमे पड़ब। दर्शक बंधु एनाहिते वीडियोके देखैत रहू, लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, आओर इएह वीडियोके देखऽके लेल ई चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। आओर हँ, हमर सबके एक नव चैनल छै ढोरबा चुनालाल ब्लॉग, ओहो चैनलके सब्सक्राइब कऽ लेब ताकि नया नया वीडियो ओहो पर देखऽके मिलत, जेकर लिंक एकर डिस्क्रिप्शन में मिलत। इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ फेर मिलब। जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली। Bye.